सस्ता छै, बड़ा सस्ता छै। लला 100 रुपये आम, बड़ा खस्ता छै। लेला 100 रुपये आम, बड़ा खस्ता छै। कोई तोहर आम नहीं लेतो, सरलाहा आम के लेतो? आ हमर आम देखी, तुरंते बिक जेते। आम लेबै ये? ला लिया, ला लिया, बड़ मिठगर आम छै। एक बार खैबै आ बार बार अइबै। पिलुआ वाला आम खा के, एक बार खा के बार बार अइते, गाड़ि देला अइते दोबारा में पिलुआ वाला आम खा तोहर के। आम पिलुआ है छौ, हमर आम देखै छी कते नीक छै। आय, आ मीठ से तऽ जरल छै। कहलकै जे ताहि दुआरे हमरा से जरे ला आबै छै, हमरा बगल में रखै ला, ताकि एकरा ला साथे साथे हमरो आम बिका जात ने, ताहि दुआरे। पहिले हम लगैली आम के दोकान, तऽ पाछे पाछे अइलक हमरा लग बैठेला कि ओहो से हमर आम बिकत केना, ई तुरंते में आम बेच लै है। लोग सब तऽ हमरा देखो के आम लऽ लै है, लेकिन ओकरा के जेतै देखै ला? आँय, शादीशुदा के के जेतै देखै ला? ओकरा के देख के के आम लेतै? हमर आम तऽ तुरंते बिका जेतै। हाँ, हमर मुंह कान महकै छै ने, ताहि दुआरे गाहक हमरा सुनि के चलि जाइ छै, आ एकर देह हाथ गमकै छै, ताहि दुआरे एकर आम तुरंते बिक जाइ छै। तोरा से लड़ना में समय के बर्बाद करते हैं। ऐसे बढ़िया तक देर में माँ बेच के चल जाब। आओ आओ, आम लिया, आम लिया, 100 के 1 किलो, 100 के 1 किलो आम लिया। अरे आम लिया, आम लिया, 100 के 1.25 किलो, 100 के 1.25 किलो। बाप रे बाप, जाइ छी पथिया। जल्दी आओ कक्का। केना आम छै ये? लेबै काका? कहली। केना आम छै? 100 के 1.25 किलो दै छियै, आ ओकर आम देखियौ ने, पिलुआहा आम छै, 100 के 1 किलो दै छै। महंगा आम बेचै छै, एकरा से कोई नहीं आम लै छै कक्का। रुकू ना, देखै दिया ना पहिले। काका, ऊपरे से देख के बताओ, हमर आम छै नीक कि ओकर आम छै नीक? आहा, बड़ सुंदर आम या ये। कतौ कोनो दागी फागी छै? ये की कहू, हमर पुतहु कहलक से आम नेने एथिन पेठिया से। ताहि दुआरे हम एलहुँ। देखै छियै, झिसियाइ है, पानि भऽ रहल छै, आ भागल भागल एलहुँ हन। तऽ केना कक्का, आम दै छियै? कोन देरी करै छथिन? आबथ ना, हमर वाला आम खाउथ ना, बड्ड मिठगर छै। जल्दी आबो, जल्दी। अरे रुकू ना। अरे रुकले छी हम, कहाँ चलै छी? ये ललका ब्लाउज वाली। टांग अरबै छै, रुक तू कनी। अहाँ काका, की बात? कक्का नहि कहू, जखने अहाँ हमरा कहै छी कक्का तऽ कस के लागि जाइया करेजा में धक्का। अच्छा, नहीं कहबै काका, राजा जी कहिया। राजा जी प्यार से कहब तऽ हमरा नीक लागत, किया तऽ ओनाहितो तऽ सेहनता लागल यऽ कि के हमरा राजा जी कहत। जहिया से बुढ़िया हमर मरलै तहिया से सेहनते हमरा लागल रहि गेल जे कोई हमरा कहिता राजा जी। कहलहुँ, ई आम केना दै छियै? ही आम? हाँ। आम लेके तऽ आम लो, 100 के 1 किलो। ओ। हाँ। 100 के 1 किलो। राजा जी कहबावे। हाँ। बुझ। हाँ, जवान का तऽ जवान का बुढ़बो कहै है कक्का नहीं कहू, हमरा लग जाए है करेजा में धक्का। एहन एहन के के नहीं कहतै? हम चीजे ऐसन छी तऽ के ने कहतै? आँय, बुढ़बो सब चाहे है कि हमरा राजा जी कह के बुलाबे। हाय। हाँ, तऽ कहू ना राजा जी, राजा जी किया कहै? झूठा सैया जी में कहू, अहाँ सैया कहै छी राजा जी। आँय, आम एते महगा के लै लए जेतै 100 में 1 किलो? आँय, अहाँ केना दै छियै अच्छा ये? कोई बात नहीं, कोई बात नहीं काका। अरे हम तऽ 100 के 1.25 किलो दै छियै। 1.25 किलो? हाँ, ई बड्ड महंगा दै। नहीं, नहीं, 100 के 1.5 किलो, 100 के 1.5 किलो। एकर आम जे महंगा रहै है तऽ कोई नहि लै, आ हम सस्ता लगा देली, हुंडे हुंडी बेच देली आम। नहीं काका, 100 के 1.5 किलो। 1.5 किलो? हाँ, 1.5 किलो। यहाँ 100 दऽ दियौ। ले- 1.5 किलो ले। दैये दियौ। हाँ। हटाउ। सबटा आम लेबै? हाँ, हमरा सबटा आम दऽ दियौ। 100 के 2 किलो, 100 के 2 किलो, ला लिया, ला लिया, सौ ओतै के दू किया नहि किलो। लेतै? 100 के 2 अरे किलो। हमर आम मिठगर छै, ओकर आम पिल्लुआ छै। हमर आम मिठगर छै, ओकर आम सौ में के दू पिल्लुआ किलो छै। दै छियै? हाँ, 100 के 2 किलो, ला लिया, ला लिया, ला लिया, जल्दी ला लिया। 100 के 2 हाँ, किलो। लिया, लिया। दियौ। अरे देरी कथी ला करै दियौ। छी? आम कोनो हम खराब कहलहुँ, छै? रुकू ना, रुकू ना। की की की? कहलहुँ, हुंडे हुंडी हमरा दऽ देब। ए, केना आम छै? अरे हमर 100 के 2 किलो छै। है, ओकर पहिले 100 एने के बात एक करू किलो। ने। अहाँके आम नहि पूरा लेब। पथिया के आम दऽ दिया हमरा हुंडे। यौ, लिअ ना, 100 के 1.5 किलो छै। 100 के 1.5 किलो? हाँ, कते सुंदर आम छै। सबका लेबै तऽ 600 रुपया निकालू ने जल्दी से। 600 नहि, 500 रुपया हम देब। नहीं नहीं नहीं। 500 रुपया। अरे लेबै के हतालू, नहीं लेबै के तऽ जाओ घर। देखियौ, देखियौ, अरे एके बेर में यहाँ के बिका जेत। आँय, हम आनने छियै 500, बुझलहुँ? हाँ, देखियौ, या खुला है 500 के तऽ दियौ। गेतैया गेतैया, ई धोछी गहिकी के हमरा तरफ से अपना तरफ कर लेला, आ सारा एकर आम कहे बुढ़बा हम कीन लेबै। बढ़िया, अब केना होते? आँय? 500 छल? 500। अच्छा, तऽ ठीक है, तऽ हमरा 100 रुपया कल्ले खुना दऽ देथिन। अच्छा, ठीक। ठीक छै। लाउ। आ लऽ एतऽ जाथिन रहै पथिया, छियै। उठा के लऽ जाथिन पथिया। पथिये? हाँ। ठीक छै, तऽ हटा। केना देबै? छुट्टी कहू ने दाम। लाउ। कथी कहे है? पूरा के दऽ दियौ झोरा। 100 में हम 1.5 किलो। नहि नहि, अहाँके नहि लेब हम तऽ। कैले? 1.5 किलो बहुत कम कहै छियै अहाँ। चलै छी, चलै छी हम। पिलुआ, ओकर आम खेबै तऽ पेट झरे। गाड़ी धऽ लेत। बड़ महगा आ कहै बड़ छै। बाथरूम जायत। कते महगा कहै छै, जेना अहाँ लागै छै देखे में सुंदर, सब चीज तऽ दामी ओहने दऽ तऽ कऽ आमो सुंदर छै ने, तऽ ओहने महंगा दामो रहतै हम ना। कहाँ के छी ने आम सुंदर। हाँ, तऽ ताहि दुआरे तऽ दामो तऽ महंगा रहतै। आँय? नहि लेब, लऽ हम लिअ, जाइ छी। 100 में 1.5 किलो, 100 में 1.5 देखली गा धोछिया, नहि, हम जा- हम तऽ आम के हुन्ने अहाँ हुन्नी आम नहि बेच जा देलियै। ये, अहाँ आम नहि आम। यौ भाई साहेब, कहाँ से आम दू? हमर आम तऽ बिक गेलै सबटा। ओ, की कहै छी, हम एकरा नहि तऽ ना कंजूसनी छी, मक्खी चूसनी छी। हम तऽ सबके दऽ दै छियै, लऽ जाओ, लऽ जाओ उठा के। पाउर नहि रखने छियै घर अरे सबमे? आब काल्हि खुना आयब, अखन बिक गेलै। ठीक छै, ठीक छै। जाओ, घर जाओ। नहि देबै? आब हम आम देबै 1 किलो 300 के। अरे तुरी के। हाँ। महगे भेल जाइया की? हाँ, 300 में 1 किलो आम देबै। आब लैके हा तऽ लो, नहि तऽ अपन घर जाओ। किछु नहि फुरा रहल तो तऽ हमरा आबै छै, कहने छै आम लऽ कऽ आबै लए। पाबनि वाला गप छै, अरदारा छै से। ओ तऽ अहाँ जानू, तखन से कहै छी तऽ लै नहि अहाँके। आब लेबो दऽ दिअ, करब दऽ तऽ दिअ, हमरा दैये दिअ। 300 के किलो छै आम। ठीक छै, दऽ दिअ। लेब। की करबै हम आब? यौ भाई साहब, ठकैया। तऽ की कथी लए लै करबै? छियै एकर हमरा आम? मजबूरी मे लिअ पड़ैया। तखन मजबूरी छलक तऽ हमरे में से लऽ लेती रह, आ छटक के भाग गेली ओन्ने। दऽ दे एने। 300 के किलो है तऽ हाँ, दऽ देब पाइ। सारा आम लेबै? हाँ, पूरा हमरा दऽ दिअ। हाँ, तऽ 1000 रुपया निकालू, तकर बाद। 1000? हाँ। लिअ। दियौ पहिले। अच्छा, ठीक छै, लिअ, ई छिटे लऽ जाउ अहाँ। ठीक छै तऽ 50 छिटे टका के लऽ छिटा रे, कम की करब? लिअ, लऽ जाउ, लिअ। आब खुश? हाँ हाँ। हाँ, जाउ। ये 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 ये, आब हम एते सोचिए। आ, आब अहाँके कनिया बड खुश होत। ए बड खुश। की बड़ा आयल छल हमरा पीछे करेला, एकर आम बोल पिलुआ वाला है, कोई नहीं ल, हमर आम नीक है केना के भिलाओ। आँय देखी, हमरा तीन की सौ होत? 300 के आम वो 1000 रुपया में बेच लेलिए, तोरा से कम में आ मैं ज्यादा फायदा कोई लेलिए। बात नहीं, आइ हम कम में बेच देले तऽ काल्हि खुना ऐसे महंग बेचबै। कल को अपने ने बिका जाई है आम के साथे साथे। बढ़िया। कम किया बिकेबै? अच्छा। हमरा कहै है बुढ़वा से लेके जवान का तक हमरे कमेंट करै उ है। तऽ बिजनेस में होबे करै छै, होबे करै छै बिजनेस में। हाँ। जेहन ग्राहक तेहन भाषा, जेहन ग्राहक तेहन बाप बोली रे वचन। बाप। तऽ और नहि तऽ की। हाँ, जा, बढ़िया जा, जा। ले। माथा पर हाथ दऽ के घर में कनबे कि हमरा तेल नहि भेल, चाउर नहि भेल, ई नहि भेल, उ नहि भेल, कियाकि एक छिटा आम बेच ले लगा तू 500 में। गदैया गदैया, हम तऽ आँय अतबे आम बेच लेली 1000 रुपया में, जेकि 300 के छलै। जाय दे। गदैया गदैया, हम 500 में आम बेच देली आ उ धोछी के बेटी 1000 के आम बेचलकै। आँय, कते हम बुड़बक छी। हाँ, एहने बुड़बक रहबे, जखने ताव में जे आइबे न तऽ एहने घाटा खइबे। हाँ, कियाकि बिजनेस दिमाग से होय है, गुस्सा से न, केकरो हराबे से नहीं होय है, बुझले ना? बड़ी आयल बजैला, हमरा हराबे चलल छल, हमर आम कहना पिलुआ वाला। देखो नी सब्सक्राइबर बाबू, अपने सब आय कते घाटा खेलकै। कहै नहीं है, बिजनेस व्यापार होय है तऽ दिमाग से होय है, ना कि ताव में आबि के केकरो हराबे के पीछे हम जे कि महंगा सामान सस्ते में बेच लेबै, एहन नहीं होय के चाही। अरे, जे सामान के जते रेट छै ओतबे ने बेचबै ना। आब केकरो देख कऽ कहबै ई हमर